कते गंदा भऽ गेल है। बाप रे बा, कते टाइम भऽ गेल, कते गेल ये। कथी भेल? कतऽ जाइ छी यौ अहाँ? चौक पर जाइ छी। चौक पर जाइ छी कथी ला? घूमे तऽ कथी ला? घूमे ला? हाँ। आ एगो काम कऽ देबै तऽ नहि हेतै? कथी? घर में सब्जी नहीं है, लेने आयब तरकारी सब। तरकारी सब? हाँ। कथी तरकारी सब लेने आयब? आलू लेने आयब, भंटा, हे ई सब। भगवान, देखियौ उ अलग फेज है। हैं? अल्लू भऽ गेलै अलग फेज आ भंटा भऽ गेलै अलग फेज। अल्लू भऽ गेलै सूखा आइटम, भंटा भऽ गेलै हरियर आइटम, बुझली ना? नहि। हे भगवान, अलग अलग फेज के चीज अहाँ एके बेरी कैला हमरा कहै छी लाबे के? हे भगवान, ओहिमे कथी फेज फेज करै छी आयो? अरे बा, अल्लू अलग फेज रहे, वो सूखा आइटम है। भंटा अलग फेज ना है, हरियर आइटम है। तो एना करू ना, बोरिए लेने आयब। बोरी? हाँ। देखियो, बोरी के अपन अलग फेज है, जेना आलू के अलग फेज है, भंटा के अलग फेज है, तेहने बोरी के अलग फेज है, कैला कि उ दाना आइटम है, ओहिमे दाना होइ छै, ओहि दुआरे अलग फेज है। हे भगवान, एकरा की हम इलेक्ट्रीशियन बना देलियै, ई हमरा तऽ पागल ही कऽ दे। एना करू ना, जे मन हो से लेने आउ, जाओ। आ जे मन होती से जे अहाँ कहै छी लेने आबे के लागी, तो उ सबके अपन अपन फेज है। हे भगवान, बुझलियै ना? फेज हम की कहै छी, जाओ, कुछो नहीं लाओ, जाओ जाओ। अहाँ कतऽ जाइ छली? चौक जाइ छली ना? तोरी के, अहाँ से तो बातें करना ही बेकार है। हाँ, बुझली ना? हमरा बुझाई अहूँ के अलग अलग फेज एक जगह भऽ गेल है। ठीक है, जाओ जाओ जाओ। चलिए, हम जाइ छी। हे भगवान, ई मर्दबा के हम केना समझैयै? फेज फेज कऽ कऽ के हमर दिमाग के फेज उड़ा देलकै। गे माय गे, हमहूँ फेज फेज कऽ लगली। दब। भौजी, कतऽ गेली भौजी? घरो न बुझाए है। हाँ। ए, कतऽ छी? कथी भेलै? भैया कहाँ है? भैया के देखबे न करै छै। ए, अहाँके भैया, सुनू ने, एना करू ने, बैठू ने, बैठू, बैठ के अच्छा, बात बैठू। करै छी, लू। कहू तऽ। की कहिए बौआ, अहाँके भैया ओहने बेरोजगार बैठल छलै। अच्छा। कोनो काज धंधा नहि करै छलै, तऽ हम की सोचलियै कि ये जाउ ने, कनि इलेक्ट्रिशियन पढ़ि लू, ओ अथी बिजली उजली नहि बनबै है, वायरिंग तायरिंग करै है, ओ सब सीख लू। गेलै सीखेला आ सीखल तऽ सीखलकै, नये नये सीखलकै। अच्छा, इलेक्ट्रिशियन भऽ गेली भैया? इलेक्ट्रिशियन कथी भऽ गेलै यौ, ओ हमरे फेज आ फूज करे लगलै। की कहू, कुछो कहै छी ना, जाउ ने सब्जी लेने आओ, आलू लेने आओ, तऽ कथी कहै है? देखू, सब्जी के अलग फेज है आ आलू के अलग फेज है, बड़ी के अलग फेज है, तऽ तरकारी के अलग फेज है। करते करते हमर दिमाग खराब कर देने। की करू? पूरा सनका लेखा। आब तऽ कथी कहे, हमरा तऽ बुझाय है कि अहूँ के अलग अलग फेज है। कथी करे, किछो नहीं समझ में अबे। हाँ भौजी, एगो बात कहू? कथी? भैया जे कहैत रहिए फेज फेज। हाँ। एना करू, जेहने ओ कहिए फेज, ई फेज अलग, ई फेज अलग है, अहूँ ओहि के दोहराउ, ओकरे लेखा अहूँ कॉपी करू, जस्ट कॉपी। ओकरा जगह करू? हाँ, अहाँ के फेज उड़बिए ना तऽ अहूँ कहू अहूँ के फेज अलग, अहूँ के फेज अलग। जे जे कहिए ते ताहिमे अहूँ कहू फेज अलग है, फेज अलग है। अच्छा, ओना करबै तऽ ठीक भऽ जेतै? ठीक भऽ जतै कि बढ़िया से समझ जतै कि फेज केकरा कहै ए छै। मतलब उ हमरा कहतै कि ए फेज अलग है, उ फेज अलग है, ओहनो हमहूँ ओकरा रिपीट हाँ, करियै। अहूँ के कहे के उहे। अच्छा, ओना हाँ। करबै तऽ ठीक भऽ जेतै? ठीक भऽ जतै कि ओ फेज कहै छै ना, फेज केकरा कहै छै भूलिए जतै, फेजे भूलि जेतै। माय गे। हाँ। बड़ बढ़िया आइडिया देलियै अहाँ। ए। हमरा आब हम ओहने करबै। देखो, आइ मर्दबा के आबऽ तऽ दियौ, ओकरो हम फेज के फेज निकाल दै छी। बाप रे, केना है रे करिकवा? ए भैया, तोरे रहलियो बोलबे आयल। बाप रे, बड़ गर्मी रे। बाबू बोललको हवे लागी कहैत रहलियो जे कहाँ है भैया। बाबू बजल को? हाँ। चल, अबै छी खाना उना खा के। होते अब लेट कहिए। भऽ गेल। हाँ, हमरो लेट भऽ गेल, हमरो काम करे आबऽ जाय जल्दी। लाव खाना, लाव तो खाइ छी, काम करे जाय पड़ती फेर। खाना? हाँ, लाव ना। कथी बनेलियै खाना? दाल भात आ चटनी बनेलियै। ओहो, देखियो, दालि के फेज अलग है आ भात के फेज सेहो अलग है आ चटनी के फेज सेहो अलग है। सबके अपन अपन फेज है आ सब फेज के जे एक एक फेज में जे मिला देबै तऽ उ फेज पूरे बेकार भऽ जाइ छै। सही कहै छी यौ अहाँ। सुनू ना, दाल के फेज अलग है। हाँ। भात के फेज अलग अलग है। हाँ। आ चटनी के फेज तो पूरे ही अलग है। एकदम सही गेली अहाँ, एकदम सही गेली। नहीं नहीं नहीं, मतलब अहाँ जे सही कहै छी ना उ सही के फेज एकदम अलग है, आ हम जे सही कहै छी ना ओकर फेज तो पूरा अलग है। पूरे अलग हाँ, है। नहीं नहीं, अहाँ जे अलगो कहै छी ना ओकर फेज अब पूरा अलग है, आ हम जे अलग कहै छी पूरा फेज अलग है। से अहाँ कहू कि कोन फेज अलग है कोन फेज नहीं अलग है ना। एक बात कहू, अहाँ हमरा मजाक उड़ाबै छी? गे my गे my, देखो हम जे मजाक उड़ाबै छी ना ओकर फेज बहुत अलग है, आ दुनिया जे मजाक उड़ाबै ना ओकर फेज तो पूरे अलग है। बुझलियै? फेज फेज के बात होय है कि बिना फेज के कोनो फेज नहीं होय सके। देखो जे फेज होय है ना ओहू के अंदर में बहुत बहुत फेज होय है। एगो फेज के फेज अलग होय है, दोसर के फेज के फेज अलग होय है। जेना अहाँ कहै छियै अहाँ के फेज, ऊ फेज अलग, ऊ फेज अलग, ऊ फेज अलग, फेज के फेज के फेज अलग होय है की। बुझलियै कि फेज कथी के फेज होय है? आँय अहाँ अब देखू परेशान छियै, परेशानी अहाँ के फेज अलग होय है, दोसर के परेशानी के फेज अलग होय है, तेहने दाल भात चटनी के फेज अलग होय है। यौ बुझाइए आब मर्दवा के दिमाग घूम गेलै। ई बौआ बड़ बढ़िया आइडिया देने छलै फेज के फेज। आब बुझलियै? जा कथी भऽ गेलै यौ? नहीं नहीं किछो भेल। गे my गे, यौ देखू ना उ बच्चा तो हग देलकै, हग मुत देलकै, पेशाबो क देलकै। ओ हो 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 हो, कथी भेलै? ओकरा पेशाब आ हग मुत देलकै से न कहियौ। देखियौ उ हग देलकै से फेज अलग है, आ पेशाब क देलकै सेहो फेज अलग है। दुनू के फेज अलग है, आ दुनू के फेज में यहाँ जे मिलबै छी ना उ फेज सही नहीं भेलै, ओहि दुआरे ओकरो अलग फेज कहियौ, ओकरो अलग फेज कहियौ। एकदम सही बात। हाँ। एकदम सही। जे उ बच्चा हग देने है हाँ। ना ओके फेज एकदम अलग है, आ जे मुइत देने है ना ओकरो फेज एकदम अलग है, आ हाग मुत वाला जे फेज है ना ओकर फेज अलग है। अहाँ जे देखै छी ओकर फेज अलग है, हम जे देखै छी ओकर फेज अलग है। हो बाऊ, बाप रे ई मौगी बुझाइए सनक गेलै। ई फेज के चक्कर में तो साला हम बुझाइए पागल कर देलक मौगी। हमरा खाली बात बात पर फेजे फेज नहीं नहीं, निकालिए। मतलब हर एक चीज के अपन फेज, दुनिया के अपन फेज, जमाना के अपन फेज, हमर अपन फेज, अहाँ के अपन फेज, यौ। ई फेज फेज में दुनिया के फेज सुनू के ना। घटा फेज भ जाए सुन की। ना, हमरा तो माथा दुखाइया। देखो माथा दुखाए है ना, माथा दुखाए के अलग फेज, आ सर्दी लगना के अलग फेज, सुलुवाई होना ये अलग फेज, आ बाबा सिर के अलग फेज, अहाँ के मुंह जे है ना है ओकर अलग फेज, अहाँ के दांत ये लाल है ओकर अलग फेज। नहीं फेजे फेज के अंदर में फेजे फेज से एमर से उमर, एगो फेजे एमर, एगो फेजे फेजे फेज छिड़ियाल है। यौ सुन ना, आप बुझाए मर्दवा के फेज फेज निकल गेलै। आप बुझाए कुछो फेज नहीं कोते, आप हमरा परेशानी से मुक्त। यौ सुन ना, चलो खाना खाए। बाप रे बा, खाना नहीं खाने से चक्कर चले ले गमाए गमाए। चलो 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 चलियो। अरे बाप रे बाप, अरे रे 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 रे, यो में साड़ी खोलो तो।